सार के जनमल तेहन दऽ देलक ससुरारिमे, नहि पढ़ैए नहि पियाइए। एकरा जाइ छियै, एकरा आपस हम कऽ दै छियै। दूधके हमरा ठकि लेलक बकरी दऽ के। एहन हेतै एकरा तऽ हुआ नहि हम देबै। हम सरलहा बकरी दऽ देलक, नहि बहैए नहि बियाइए। पिया मोरा बानर हम बनरी गे, गाछा पर से कूदला टूटल टेंगरी गे, पिया मोरा बानर। ई ठंडी के महीना में बकरी सब जे ओछरा पर गोति दै है, भेनारी कऽ दै है, भिजले के भिजले रहि जाइ है। आ हमरा पुतौआ के एको राति अथी नहि होइ छै कि दऽ दै छियै कनि बाहर निकालि के सुखै लए। आँय, आइ भीजल पर देबै बकरी सबके बैठे उठै लए रातिके तऽ सर्द लगतै, कनकन लगतै, एको राति बैस पेतै बकरी सब? आँय, आ ठंडी के रौदा में कनको ताव नहि। आ रौदो जे उगै है दिने तका के उठै उगै है, कब जेना पूर्णिमा के चांद उगै छै तेनाहिते रौदो उगै छै बेर तका के। अकेले एहि छौड़ा लऽ कऽ हम परेशान होइत रहै छी अंगना में, आ कोई नहीं एकरा देखना है, कोई नहीं, अकेले हम सम्हारिए नहीं अकेले। बाबा लग जेबै से तऽ होइ नहीं हम के। आई बुढ़बा अकेले बैठल है कतऽ काहे के बकरियो लऽ कऽ दिन काटि लै है, बकरियो लऽ कऽ। खो खो। कहाँ गेलखिन? हाँ, की भेल? हैया छियै। हिनकर बकरी के अलावा कुछ सूझै छै कि नहि सूझै छै? मारो भाई। आँय? की हम करियै तऽ? हमरा कहथुन ने आ अरे धिया पुता। देखियौ तऽ, अहाँके अपना से एको रत्ती सुझाइ नहि यऽ। अच्छा। बकरी के ओछरा सब घरे में भेल छलै, एको बेर भेल कि काल्हि के कनि रौदा में धऽ दै छियै? अच्छा। से तऽ नहि होइया, घरे में घुसियाल होइया अहाँके। आई धिया पुता के लऽ कऽ हम घर करू कि बाहर करू, कतऽ करू? छोरा कोन है, परेशान बड हमरा करैया। आँय? अरे की भेलै? हमरा लग लाउ ने ओ छोड़ा के। हेतै किया? कहलियन किया? छोड़ा के हम खेलबै छै, लाउ। जो बेटा जो, जो तऽ बाबा ला। आउ। कहलियन बाबूजी। बौआ। 2 किलो मसूरी के दालि आनि दियथिन ने। 2 किलो मसुरी, मसुरी के दालि? हाँ। आइ, एगो चिट्टा माय अहाँ करै छी। एगो के की अहाँके घड़ी घड़ी कथी हो जाइए? अरे हमर अरे काल्हि खुना यहाँ कालिए मूंग के दालि आनि देला, परसू खुना कालिए खेसारी के दालि आनि देला। घड़ी घड़ी यहाँ दालि लऽ के की करै छियै यहाँ? की करै छी कथी? आँय, हमरा बढ़िया जकाँ दूध नहि है के बुआ के दूध नहि पूरे है तऽ करैत रहे छोरा, लोचैत रहे है के। बुझी। हाँ। छाड़ा के दूध। दालि दलहन खेबै तब ने जाके दूध हेतै तऽ छोरा। ई जे दूध पियै है। नहि पियै है, देख समझ जे जेना दै छै ओहि तरह रखले रहि जाइ छै। अब हम बाबा वाला कहाँ दूध। जाइए? गाँव में ककरा उपजै है कन ए मौसम? बाबूजी, बाल बच्चा के लेल माय के दूध फायदेमंद होइ छै, डब्बा वाला दूध नहि। आ ओना तऽ हिनकर पोता डब्बा वाला दूध पीबो नहि करै छन। हाँ। अच्छा ठीक छै, ठीक छै। अहाँ कहै छी तऽ हम जाके देखै छियै, जकरा घरमे मौसरी उपजल हेतै देखो। ओकरा से हम लऽ के हम आनै छी। देखै छौ के से छोरा कोनैत रहे बड। अरे कोन है तऽ हम की करियै? आँय? हम केना के काम धंधा करियै घरक? आ बौआ। जा, हमरा जा, साथे चलबा? जा, बाबा ला जा। चलबा टहलै लए? हाँ। आँय? हाँ, जा जा, ल जा। चल। ल। हमरा साथे चला बुली बुली करै लए। हम आबै छी मौसरी के दालि देखने। हम लेने आथिन 2 किलो। हाँ, चल। बढ़िया है, आब हम कनि चैन भेल। छोड़ा के लऽ कऽ गेलै तऽ की करै छै? आब चैन की भेल? आब बकरी झाकरी के करऽ पड़तै। आब एकरा सबके देखभाल कर, घास दह तऽ से एकरा थर बाहर ह आ इएह सब करऽ पड़तै। ले ले, खुआ घास। ओते मेहनत सानि कऽ दै छै सेहो नहि खाइ छै। खुआ खुआ। अरे सरोजनी जी, सरोजनी जी, ए सरोजनी जी। क्या? सरलहा बकरी हमको दे दिया। पाहुन। न देखियो बहता है न बियाता है। है, हैं? केहन बात बोलै छी यौ? हम केहन बात बाजै छियै? जे दाइ गे दाइ तऽ लिया अपन बकरी। है, हम की करी बकरी लऽ कऽ? अहाँ अपन जे करू नहि चुप करू, हमरा चाही मोटरसाइकिल। मोटरसाइकिल? हाँ। पाहुन, केहन बात करै छियै अहाँ? तऽ जानिते छी शादी ब्याह में कते खर्च भऽ गेलै माथा पर में। हम उ सब नहि जानी, केतनो खर्च हुआ नहि हुआ, हमरा मोटरसाइकिल चाही, नहि तऽ चारि चक्का। कोना कोना के तऽ दाइ के बियाह के लेल हम सब कर्ज बरतलक आ से अहाँ कहै छियै। अहे करै छै कि और कोई करै छै? है हमरा आबै के सिखबै छी? यौ पाहुन। सरलहा बकरी दऽ के नहि पान खाय लए नहि नहि बियाह हमरा। केहन छी अहाँ? केहन? शरम नहि लगा एहन बात बोलै? हमरा की शरम लगा? नहि तऽ हम तोड़ि फाड़ि देब से कहि दै छी। तोड़ि फाड़ि देब कथी के यौ? कथी के ने? यौ। नहि देबै नगदी तऽ तोड़ि फाड़ि दै दे। गे दैया गे दैया, कतऽ से चलि एलै पाहुन माथा खाय लए? कतौ से आबि गेल। अहाँ जे कहबै तुरंत छी सामने में ने। अच्छा बाबूजी दुकान गेल छथिन, आबै छथिन तऽ हुनका से बातचीत करै छियै हम। नाम के लेके खाली सरलहा बकरी दऽ के चाकल हम बकरी लऽ जाइए। आया हमरा पिया के राखि देला तू आय। बाप रे। बुझा बुझा। बाबूजी ये मनमा की करे ले एलै ये कनिया? बाप क्या बाप कह के मनवा कह ये धर छोड़ा छोड़ा के दारू हमरा अरे। पियर देलक। आय, अहाँ अपन बकरी लिअ सरलहा। बकरी लिया सरलहा। सरलहा बकरी नहि पाल खाइए नहि बियाइए, ई लोक हम की करबै? आय, तऽ ओकरा पोसबै पालबै तकर बादे ने ओ पाल खेतै यौ। आय, पाल खाय वाला तऽ भऽ गेलै, तऽ कहाँ खाइ छै पाल? बुझा बुझा। अरे खान पियन अहाँ कथी दै छियै? कथी दै छियै? अहाँ सब बेसी दै छियै खान पियन। है कथी खान पियन बेसी दै छियै? कथी नहि दै छियै? तुम तो माउ नहि बेसी अहाँ। आय, नबका नेमान भऽ के यहाँ एना तरह के बात किया नहि तुम? अरे उएह कला में अहाँ हमरा किया नहि कहलहुँ हमरा कहू ने, बकरी? हमरा हमरा चाही मोटरसाइकिल नहि तऽ चारि चक्का। बाप के आयल हुआ मोटरसाइकिल। नहि तब लेबै तब घर में ठंडा में मोटरसाइकिल चलायल होय हा से मोटरसाइकिल बा बेसी तुम तुम्हें अहाँ ने बेसी धन तुम तुम्हें। हम ई नहि बुझब कि नबका जमीन। हमहूँ नहि बुझब समय के बाबूजी छियै। घिनबै ले आबि गेल। घिनबै ले आबि नहि। भाई गाँव के लोक सब टाक लागल है देख रहल है। टाका छै हमरा क्या होइ घिनबे छै? करे, घिनेबे करे है के की ई पर पान के छीछा छै आ कनिया लोक आन सबके की पाहुन कहतै? के ना करू, एकरा लऽ चलू अंगना, अंगना लऽ चलू, एकरा बान्हि देबै आ तकर बाद हम देखा बान्हि देब तऽ की ने घर में तनका में ताबे। चलो, बाजब अंगना। तऽ तोर अंगना फाड़ि चलो। देब। बाजब किया ने बाजू? अंगना नहि लगबै। गई ओते छोड़ै नहि। लाउ अहाँके अते रस्सी लाउ। चल, चल, चल। रस्सी लाउ। की बुझै छियै? जकरा नहि कहिया होइ फटका फटकी करै छथिन? नहि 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 नहि। कहै छी छोड़ै जा। हटू हटू कन्या हटू। हमरा लग बड़ा हम देखाइए दै छी। दैया के दैया देखै छ, देखै छ, देखै छ। हां हां हमरा छोड़ दो। हां बाबूजी की बुझै छी? कथी करै छथिन? की बुझै छी? गई में गई वो छोड़ा के हाथ छोड़ दो, देखै छ। कहै छी छोड़ै ले। चापि देब हम मारि मारि छी तऽ हमरा नहि छी तऽ गारि फाड़ि दे। हाय नहि तऽ कुत्ती कुत्ती काटि दे। हमरा हमरा अहाँके नहि तऽ चाउ बतियाब सजा हम चाउ के हम झाड़ि देब अखन। ओ के झाड़ि दे। बात करैया हमरा। मार दो के बुढ़ा के मार दो के। देखियौ कनिया। बस झाड़ि दे। हाय पाहुन छोड़ दे। किया छोड़ दू? गैया गे गे की बुझाइए या रंग बाबूजी देखी तो देखै तो देखै तो केना करे है ओ छोड़ा के कथी कलखिन? पता पता तऽ भरेबै एकरा। नौटंकी करत ई सब करत, नौटंकी बड़ नीक लोक सब कहते नौटंकी करत। दुनू के दुनू तेहने अहाँके कनिया कनिया कथी देखै कनिया छियै देखै छियै ई जेहने बछुला के पाहुन। यहाँ पर पंचायती में छै। हाय जाइ छी मुखिया जी के कहि दे। जाउ जकरा बजबै जा। ठीक छै तऽ हम जा रहल छी। जाउ। यौ यौ कोनो बात ठीक छै, नहि देख कहत लेबै। यौ। बुझियौ देखलखिन केहन छै गेलै ये कोरा मुखिया जी के कहै ला कोनो बात भेलै ई? हाय आँय? तऽ हम डराइ छी, हम नहि डराइ वाला आदमी छी। आँय, के दैया बूढ़ के ससुर दैया। पर उ हाथ उठेतै? से कनिको ओकरा तऽ ठीक पर तीन चार के भीतर में हम घुसिया देबै। बात करैया हमरा आ ना। गाड़ी कोन जनता में कहे दैला गाड़ी चलवा सकते वो ओए काल में है नहीं आ गाड़ी लेते कहाना। ओहि काल में कल के बकरिए हमरा चाही ताकि 6 महीना पर बियतै तऽ हमरा नफा है। आँय, आब कहे के हमरा घाटा भऽ गेल। अच्छा छोड़ दे सुन कनी हमरा तऽ ई होय है के अब मुखिया मतलब मुखिया के लऽ कऽ अयतै तऽ की कहतै नहि कहतै की होतै फैसला में से नहि जाय। झूना लाल अहाँ चिंता नहीं करू, जे भी फैसला होते उचित फैसला होते। हाँ अरे जे भी फैसला हम करबै अहाँके हित के लिए फैसला करब। आयो ई की की केलकै चुना लालवा ए जमा के मारतै। सासुर में बजा के तत मार मारलक से बोंग निकालि देलक। काली पाहुन ऐसा अहाँ अरे। की कलिए जे अहाँ के बांध के पिटलक हँ? अरे बकरी छोड़ू ना। देने छलै सरला बकरी। हाँ। ने बहै छलै ने बियाइ छलै। बुझियौ। तब इएह आपस करै लए हम गेल छलियै। नहीं नहीं अहाँ के अच्छा, अहाँ सबटा घबराउ बात नहि। सही है, जे भी बात अहाँ बजलिए सबटा सही है। बियाह प्राप्त करे लेकिन हमरा ई चाही। सब बात नहीं होबा के चाही, पाहुन करत के नहीं मारे पीटे के चाही। ई सब अरे तऽ नामे गलत हंसावे वाली करथिन काम चुना केलकै लाल। चुना लालवा। चलू जाके हम कहै छियै किया मारलक, किया हाथ छोड़ के दमाद पे? ससुर अरे दमाद पे कहीं हाथ छोड़लकै हन? ससुर भऽ के बना के हमरा ओना मारतै। नहीं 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 नहीं, ई बहुत गलत मारे के बात मारे छै, के गलत। बोंग निकालि देलक हन। चलू ना अच्छा, चलू ना। ई सब अरे बात अहाँ नहि बाजू। अनगौआ छियै लोक मगर एहि सब समाज के हम छियै ने यौ। हंसते पाहुन करत एहन बात जे बजै छी। फैसला भए से बढ़िया लेत करबै मुखिया जी। अच्छा ए, अच्छा चुना लालवा। बढ़िया एकटा फैसला होतै। ए चुना लालवा। के छी यौ? चुना लाल। के छी देख इधर के छियै मुखिया जी छियौ। इधर आ। इधर आ। मुखिया जी यौ। हाँ। की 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 बात? ला बुआ, ई डंडा। अहाँ की थित प्रतित वाला काम काम केलहुँ हन? अहाँके शोभा दैया? कहू तऽ ई धी जमाए के किया मारलियै अहाँ? अयो मारबै नहि तऽ ये का की करिए परिछन फेर से कऽ दियै। देखियौ की बात बियाह मे करबे केलिए परिछन तऽ ई चाय दोबारा अरे फेर कऽ देबै। बाप रे बा आइयो। मारत मारत सोझा हम चटा कऽ देबै। सर कुटुम्ब के अहाँ जे मारबै पाहुन परख के, ई सब बात उचित नहीं है। पैग देबो पैग। देखियौ देखियौ विचार विचार से पाहुन। एको रति विचार होय हमरा कथी के विचार है? झगड़ा नहि कर। है जा दे। और समाज के बुझै और समाज लोग सब देखैया। हम चलै छी रे। फटिया ले, फटिया ले। बकरी पोसने छियै। फटिया ले ने। साला के आठो बकरी के बेचबै तऽ सोझा आठ आठ चौका के देबै लेबै कनिया। हाँ? आठ चौक 32। 32। 32,000 रुपैआ भऽ जायत। बकरी पोसाबू पहिले, भैंस पोसने छियै, चारि चारि गो भैंस छै हमरा। अरे हम सब फैसला करे ला आलिए कि अहाँ सब यौ। लड़ाई झगड़ा देखे ला आलिए? कोई नहीं है जकर ऊक नहीं तकर फूक बड़ हाँ, भारी हाँ, सेवा वाला सुना करै। ए, एक मिनट शांत जा, ए, जा, एक मिनट शांत रहो। चुप एक रहू मिनट अहाँ। शांत रहू। की करै छी अहाँ यौ? कनिया छूट। हाँ, हाँ, हे, हे, देख, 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 अरे झगड़ा अरे पकड़ू ना। अरे देखै छौ, हाँ? ओ, तेरी के मर गया। मर गया। हे, हे, केहन या कुआर में हका। हे हका हका फरे। हे की बुझै अहाँ पंचायती करबाबे आइली हन कि झगड़ा करेला से कहू तऽ तऽ पिट गेल छी से कहू ना। सामने में भाई बाजा तऽ हम बात करते छियै यौ। बैठू, साइड भऽ कऽ बैठू। शांत रहू। अहाँ सबके मारपीट कनिया करैमे नीक लागैया? ए, शांत रहू कनिया, एम्हर आउ तऽ। है कनिया, कहै छथिन। सबटा बात खरियार के कहियौ। अरे अहाँ शांत रहू कनिया। सबटा बात कहियौ। अहाँ तऽ पढ़ल लिखल छियै, समझदार छियै, अहाँके ससुर मूर्ख चपात आदमी है, कुछ बुझै नहि है। हाँ अरे आ तऽ अहाँके समझाबे के चाही ना। हम दुनू के समझाबै छियै कि एक ओहो इहो पाहुन में मानो तब ना। ई बियाह से हम लल के बकरी, आब कहे हमरा चाही गाड़ी, ओहो चारि चक्का कथी चाही। ले गया नहीं आप ज्यादा बुझता है क्या? अरे आपको का ठोट पकड़ के फेंक देंगे। देख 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 क्या बुझ रहा आपको? देख देख देख, ये हमरा पुतहु के क्या हमरा कल अरे अब भाई यो खाइ चुना बाबा। सोच हम अरे सर समाज के लोग देखे आगे तो सामने लगे देखो दिन लगे करम करो, देखो करम करो। बढ़िया बात। नौटंकी के समाज के लोग देखैया। लगे है। नौटंकी हमरा ना कत लोक सब बड़ नीक। ए, नाम हसारत करवाबै छी अहाँ सब। है मुखिया जी, कथी नाम हसारत कराबै छी? हाँ, अरे हमरा पंचायती में एते बड़के हमरा पंचायत में एते झगड़ा होता है, देखो तो मुखिया हो के एलन पंचायती कहेला। ना सब झगड़ा करे है ना, कान कटावे है, बड़ नीक काम करे है। सबटा बात कहै छी। ऐ साइड भऽ कऽ बैठत ना। कहै ना है का बेल बेल लगा सब बैसू बैसू बात करे। सबटा हम बात खरियार के कहै छी। बाजू। कहै ना है एगो कहावत में भेल बियाह मोर करबऽ की आ धिया छोड़ के लेबऽ की। आब जब बियाह भऽ गेलै जे हम अपना हाथ से उठा के देलियै लेमान के, उ राखि लेतै ने यौ। आँय आब ओ आब की भेल अहाँके नहि भेल, उ लऽ के यहाँ एबै सासुर में झगड़ा करै लए? आँय नहीं नहीं, ई सब बात गलत है। तो अहाँ जब बियाह केलियै तऽ उएह समय ने कहते कि हम ई लेब। हाँ कहलिए तो बकरी हमरा तो तोरा सरला है। अच्छा शांत रहो। ने पाल खाइ छै अरे ने पियाइ छै, तऽ राति हम की करबै? आ, शांत रहो शांत रहो। बाप मुँह बाप ने छला इएह टा के हमरा बकरिए चाही। अरे अच्छा यौ चुना यौ शांत भऽ हमरो जाउ। बात गप मानब, हम जे कहै छी। कथी गप? अरे एहन काम करू कि साँपो मरि जाय लाठियो नहि टूटे, बुझलियै कि नहि? आ नहि समझ मे आयत हम अहाँके कनियाके समझाबै छी, पुतौआ के। इधर कनिया एम्हर आउ। समझाउ। ई कहै छथिन हमरा, ई की कहै छथिन? अहाँके ससुर के तऽ बात हमरा समझ मे नहि आबैत हमर बात, बुझलियै ने? कहू तऽ की ताहि कहै दुआरे छथिन? अहाँ पढ़ल लिखल छी, अहाँ जल्दी समझ जेबै। देखियौ कथी एहन काम करू ई कि साँपो मरि जाय आ लाठियो नहि टूटे। अरे तऽ हम एहन कोन काम करी? पाहुन मांगे छथिन गाड़ी मोटरसाइकिल चारि चक्का, कहाँ से दिए हम ओते पैसा? कहाँ से दिए हम सब? अरे हमर जे गप जुड़लै से देलिए हाथ उठा कऽ, आब जिद कर कोनो बात अहाँ भेलै? देलियै, हमहूँ छलियै देलियै, हमहूँ देखलियै छै। मगर एक काम करू, चलि जाउ चौक पर, कबाड़ी के दुकान छै। कबाड़ा दुकान में? हाँ ओतऽ चलि जाउ। ओहि लए की करबै हम? छोट छीन के बच्चा वाला जे गाड़ी नहि अबै छै 3 पहिया वाला, हाँ ओ दऽ दियौ। नेमहानो उएह साइज के छै। अरे उएह पर नहीं बैठ- का वो 4000 5000 मिले है। अरे 500 में मिल जेतै, सेकेंड हैंड ओतऽ पर। सेकेंड हैंड? हाँ बहुते राखल रहै छै। 500 मिल जेतै? हाँ एक से एक मिलत 500 में। ओतऽ पर जेबै तब ने, तब हम तऽ- देख के आयल छियै। उरे अपना मोरबा चौक पर नहीं हाँ। है कबाड़ी के दुकान, ओतऽ पर राखल छै। तब तऽ बढ़िया बात छै। हाँ। आ पाहुन में कोन बड़का छै, ओ तऽ नहीं राखल छै, ओ बचाव ले गाड़ी चला लेतै। जते गो पहुँच छै ओते गो गाड़ियो छै। हाँ बिल्कुल। अच्छा कहै छी बाबूजी के किन के आनि देतै। समझियौ हुनका। हाँ समझाबै छी। झगड़ा करै छी बाबूजी सुनै छथिन? की कहै छी कनिया? एम्हर आबू। रुक एम्हर आबू। रुक तू रुक। समझा दी। हाँ हाँ जा जा। की कहलक मुखिया जी? कहलिए हन आँय। मुखिया जी बड़ नीक सुझाव देलखिन। कथी सुझाव इएह देलखिन? हाँ कहू। कि लेहमान जरे किया बेकार में बकतूती करथिन, जे बात करे वो बात मान लो। केना मान लिअ फेर फेर अरे फेर मान अहाँ लौथ मोन चढ़ाबै छी। मान लौथ लेकिन अपना दिमाग से करत ना अरे कोन अपना दिमाग से अपना करियै? दिमाग से ई करत अरे कोनो गाड़ी लै लए जेबै केहनो खटारा लै लए जेबै तऽ बुझिते छियै यहाँ 40 40 50 के धक्का में अरे पड़ि हमर जायब। बात सोच पूरा तकर बाद बजथिन। कहलिए हिनका कबारे वाला दुकान में जाथुन। कबाड़ी वाला दुकान? हाँ, कबाड़ी वाला दुकान में। हाँ। आ बच्चा वाला सेकेंड हैंड उ तीन पहिया वाला गाड़ी सब नहीं होय है, उ 2-4 सौ में किन के आनि देथुन। ओ बच्चा वाला ये? हाँ। बुझी जैसे कहे ने है सब तो उ से मानत उ नमहनमा? अरे मान जेतै नमहनमा, कोन बड़का भारी मर्दबा छै, ओ तऽ नहि नहि टा के छै ना, मान जेतै। ई पहिले जात जे 100 लऽ कऽ आबू। कते तक भऽ जेतै लमसम? अरे 2-4 सौ 500 बड़ से बड़, ऐसे जे बस बेसी नहीं लगते। तऽ ठीक छै। जा। अहाँ एम्हर लेपटू। हाँ। बात के समझ के राखू बात के। अच्छा ठीक। आ हम एम्हर से आबै छी लऽ। ई मुखिया जी की भेलै? अरे भेलै सब बात भऽ गेलै, जे अहाँके गाड़ी मुखिया जी, चाही, मोटरसाइकिल हाँ। चाही, मिल जायत, मिल हम जायत, हम गेलहुँ बता आ देलियै। एलहुँ, अहाँ बता ओने देलियै। बात करू। चिंता नहि करू अहाँ, बेफालतू के चिंता के झगड़ा। नहि देत झगड़ा नहि तऽ करू। हमरा काटि देबै से अरे कहि दै छी। पाहुन नहि देथिन तब ना। हाँ। अरे हम बात अहाँ समझा बापो के देबै। छोड़े के नहीं। अरे हमरा की कोट पकड़ के फेंक सरोजनी देबै। के अहाँ किया ठुरबै? अरे हम सरोजनी छियै। कि हमसे गुंडी है? हमरा सरोजनी है, सरोजनी सबसे मजाक गुंडी। करब कि हमरा ठोठी पकड़ के उठा के फेंकब? सबसे गुंडी आप है। हमें गुंडी है? हे, अहाँके बोले के के तौर तरीका नहीं है, कुटुम हो के एहन बात कहबै यौ? बात काल हुआ हम करो हाथ। मुखिया भऽ गेलै तऽ बाजै के वो ठीक नहीं। ए, नहीं मारियो, नहीं मारियो ओकर बला के, ठुनका के छोड़ छोड़। के देखा देखा। यौ यौ, कोन गाँव के छी यौ? गाँव के कोन गाँव के छी? देखलपुर के छी की के? अहाँ कोन गाँव के छी यौ? हमर तऽ इएह गाँव छै। हमरो तऽ गाँव इएह के चुनाव। हमरा तऽ बुझाय बिंदेखलपुर के छी। हाँ हाँ। ले हमरा एक नंबर। मुखिया जी के नहीं छोड़े। छै कोनो बात के लाज लेहाज तो हवे। हमरा कथी के लाज है? जा कहीं के। सुराजनी के लाज है तऽ हमरा लाज है? बा उनकी वाला कहीं के बा। देखक देखक सुराजनी के। सही कहे अहाँके हाँ, गाली हुनका सुनै वाला के काम गारि करै पड़ै छै, छी। अहाँके बजै छै तऽ अब हम अब अहूँके कहि गारि देलहुँ ने, गाड़ी दए तऽ गेलै लाबै लए अहाँके ससुर। हाँ, तऽ झगड़ा किया करै छी? आब शांत रहू अंगा ने। के फाड़ि देबै ससुर जी के आगत दौड़े। नहीं देत तऽ पता चला दे। कथी नहीं देतै? आँय, बात करै छथिन, देतै देतै हिनका? जेना हमरा बढ़ल के तरे तक नमरा देबै हमारे तुम्हारे। कथी नंबर? यौ, रबर छै कि नमर जेतै से कहू ने। बात तेहने करे है, से तेहने बात करे है। नमरा देबै, नमरा देबै। केहन आदमी कथी है देखै छ? हिनका एको रत्ती बोले के तमीजे नहीं है। इनको तमीज छै कि ससुर के साथ केना बोलल जाय, सरोजनी अरे के साथ केना बात कयल जाय। भागलपुर के पागल छै ते। हमरो लग रहल है। आबू आ कनिया। हाँ बाबूजी। आ लिया लिया, आ हटू हटू, पकड़ू उतारू। अल्लाह बसलावत गई मियां, गई मियां, कते सुंदर गाड़ी देखा छै। कते चिकन देखा बाप रे, देखा ब्लू कलर के। ससुर जी के ई बच्चा वाला गाड़ी दऽ देलकै बच्चा। अरे बच्चा वाला नहीं छै। आइयो। ई सब तऽ बच्चा चला रहल छै। तो अहाँ कोन जबान छियै से कहू तऽ। अहूँ तऽ बच्चे जकाँ छी। है, अहाँ बड़ा हाथ के भगलू, बड़ा हाथ के भगलू। अहाँ तऽ बच्चे जकाँ लगै छी। हाँ। लेब तऽ लिअ ने तऽ हमर पोता हाँ, हमर पोता फुफा के चढ़ेला। गाड़ी छै, फुफा के गाड़ी छै, आब फुफा के गाड़ी छै, फुफा के आब। बैठू। हमर पोता एखन जे हाथ लगतै सबटा। हाँ। सोमे लागे कबड़ा दोकान से उठा के आनि लेलियै। अरे कबारा तो से लऽ के जाउ ना अहाँ। कपार पर या गाड़ी अच्छा लऽ के अच्छा चुनालाल जी, कपार अहाँ कुछ नहीं। देखियौ, शांत भऽ ई जाउ। गाड़ी लऽ के जाउ आ जो जो अहाँ बढ़बै तो तो अहाँके बड़का गाड़ी फेर देत। तब ने बड़का गाड़ी। हाँ, पहिले पढ़ियौ तऽ सही। लऽ के अरे पढ़बै तऽ बड़का ठीक छै, हम जाइ मोटरसाइकिल छी। मिलतै। बैठू। और बढ़बै तऽ चार चक्का मिलतै। चलू, धक्का दऽ दियौ कनी। ए जोर लगा घुमे के चलि जाउ। ए जोर लगा के, ए जोर लगा के। ये धक्का। जोर लगा के। अरे पंडी मारियौ ने भाई। ए, पैदल मारू ना। प्यार से मारहक ना, मारू प्यार ना। से मारहक ना। ई, खलक रखा के चलो। ए ए, सीधा करू हैंडल, सीधा करू। करू हैंडल। सीधा करू। हे चल चलो अपन घर चल जा। की भेलै? जा, जा, जा। एहन गाड़ी तऽ ये से नहि छै। बाप रे बाप, उहे मे हमरा चोट लागि गेल गाड़ी। नहीं नहीं, लिया एक्सीडेंट भऽ गेलै, एक्सीडेंट भऽ गेलै। एक्सीडेंट? अरे गाड़ी लोग चलबै तऽ एक्सीडेंट हेबे करै छै। जाओ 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 जाओ। गाड़ी नहि सम्हरै है तऽ बड़का मोटरसाइकिल कोना सम्हारतै? जा जा, चल जा जा जा, चल जाओ धीरे धीरे। अरे धीरे धीरे घसकाओ ना, घसके नहीं। हां, केहन निर्लज, जा कहीं के नहीं तन बस। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बताया। दर्शक बंधु, देख लेलिए अखनो भी समाज में एहि तरह के दहेज लोभी सब छै। कतबो अगर ओकरा दऽ देबै दान दहेज तैयो मन नहि भरै छै। बेटी वाला कतबो अगर दऽ देतै ओकरा जमीन जथा तऽ बेचो के, घर घरारी बेचो के अगर बेटा वाला के दऽ देतै तैयो नहि कहतै जे हमरा देलक हन। ताहि दुआरे अहाँ सबसँ हाथ जोड़ि कऽ निवेदन करै छी कि जे गलती ई केलथि ओ गलती अहाँ सब नहि करब। दहेज मुक्त समाज के बनाउ। और वीडियो केहन लागल जरूर अहाँ सब कमेंट में लिखब। और हाँ, हमर सबके जे ई चैनल अइ मिथिला कॉमेडी सेंटर, एकरा अपने सब सब्सक्राइब करब, लाइक करब और शेयर करब। फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरबा पर में अहाँ सब देख सकै छी, पेज फॉलो करू और फिर मिलब नया वीडियो लऽ कऽ। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।